हँ, मीरा मिश्रा, गोर लगै छी मिथिला। तऽ हम बड़ी कोना कऽ बनबै छी से आउ, एहि वीडियोमे अहूँ सबके देखबै छी। तऽ सबसँ पहिले हम बेसनके बढ़िआँ जकाँ से फेन लेलहुँ हन घोरि कऽ एक्के मुँही। देख सकै छी भऽ गेलै फेनल कि नहि, से हम देख रहल छी पानिमे दऽ कऽ। तऽ अलगि गेलै, एकर मतलब भऽ गेलै। ओकर बाद कनि नून दऽ देलियैए, कनि हीङ्ग दऽ देलियैए आओर कनि अहाँके से जीर दऽ देलियै हन। हीङ्गो बहुत नहि देल जाइ छै, बेसी देबै तऽ ओहूसँ अहाँके बड़ी नहि फूलत। तऽ देख सकै छी अहाँ सब जे घाटि कतेक हल्लुक भऽ गेलै, अपने हल्लुक बुझा जाइ छै आओर पानिमे अलगि गेलै, तऽ एकर मतलब भऽ गेलै। ई तरीका तऽ अपना सबके बहुत पुरान आबि रहल अछि, नानी दादीके तरीका छै। तऽ आ नहि जे भेल रहत फेनल तऽ डूबि जाइ छै। ओकर बाद से कड़ाहीमे तेल गरम कऽ कऽ, बढ़िआँसँ गरम कऽ कऽ, कम गरममे नहि, आओर अहाँ बड़ी खोँटि लिअ। से खोँटि कऽ ओकरा धीमी आँचपर, नहि ओतेक तेज आओर नहि ओतेक, मतलब तेज रहऽ देबै दैत काल, फेर ओकरा मीडियम कऽ कऽ धीरे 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 अहाँके ओहिमे सभटा बड़ी खोँटि कऽ से अहाँ छानि लिअ। तऽ ई तऽ घर घर अपना सबके बनैया आओर जुड़ शीतल आबि रहल अछि, एहिमे तऽ बहुत प्रसिद्ध अछि बड़ी। ओना सबके तऽ अबिते हैत, लेकिन रस बनबैके कनि कनि तरीका भऽ सकैया सबके जे अलग भऽ सकैया। तऽ हम कोना कऽ बनबै छी से अहाँ सबके देखा रहल छी। तऽ देखियौ, जए घनीमे हुए तऽ सबसँ पहिले अहाँ बड़ी बना कऽ से अपन अहाँ छानि लिअ लाल लाल कऽ कऽ कनि बढ़िआँसँ, किएकि जखन खौलै छै ने तऽ ढहत नहि। अगर अहाँ जे कम छानबै तऽ ओ टूटैके डर रहै छै, ओ बड़ी अहाँके से जहाँ कि खोलत कि टूटि जायत। ताहि दुआरे एकदम कलर से हँ लाल हेबाक चाही, नहि ओतेक कम आ नहि बेसी, बीच बीचमे देख सकै छी। तकर बाद अदहन चढ़ा देलियै पानि गरम होइ लेल आओर पानि जखन गरम भऽ गेलै, खौल गेलै, ओहिमे स्वाद अनुसार नून दऽ देलियै आओर ओहिमे कऽ हरैद दऽ देलियै। नून हरैद देलाके बाद फेर एकरा से 2-4 मिनट खौलऽ देबै, किएकि हरैद खौलै छै ने तखन ओकर अपन जे स्मेल होइ छै से स्वाद जाइ छै। जहन बढ़िआँसँ खौल गेलै, तकर बाद जतेक बड़ी छलै हँ से ओहिमे कऽ खसा देलियै। खसेलाके बाद देख सकै छियै अहाँ सब जे फेर ओकरा झाँपि देबै। बस झाँपि कऽ ओकरा मीडियम आँच पर 10-15 मिनट, 20 मिनट, जाबत तक ओ नहि फूलतै। देख सकै छियै अहाँ सब, अपने देखलेसँ पता चलि जायत जे सभटा अलगि जाइ छै सुन्दर हल्लुक जेना, आ हाथसँ छुबि कऽ देख लियौ। तकर बाद जाहिमे ओ बेसन घोरने छलियै ताहिमे कनि आओर बेसन दऽ कऽ घोरि लेलियै। आओर ई जे मसाला छी देखेने छलहुँ, 12 मसाला 13 स्वाद, सभटा भूजल छै डस्ट बनायल, से दऽ देलियै। कनि दही दऽ देलियै यऽ आओर मिरचाइके बुकनी देलियै आओर ई अहाँके कश्मीरी मिर्च रङ्ग दुआरे। सभटा मसाला जते जे जेना मसाला खाइ छी से मसाला देबै। देलाके बाद बढ़िआँसँ ओकरा मिला देलियै यऽ। मिलेलाके बाद देख सकै छी ताबे एम्हर आँच कम कऽ देने छी, बड़ीके चढ़ल छै। आ जखन भऽ गेलै बड़ी सिद्ध तखन ई देबै। ई देलाके बाद बड़ी सिद्ध नहि होइ छै, ताहि दुआरे पहिले बड़ीके सिद्ध कऽ लेल जाइ छै। देख सकै छी अहाँ सब, ओहिमे कऽ दऽ देलियै। देलाके बाद से मीडियम आँच पर फेर एकरा हम 5 से 7 मिनट, 10 मिनट कनि एकरा खौला देबै, जे एकर मसाला सबके सबटा स्वाद एतै। बस खौला कऽ ओकरा भऽ गेलै, उतारि देलियै। आ तहन फोरनमे जीर, तेजपत्ता आओर सुखायल मिरचाइ आओर ई आदी आओर हरियर मिरचाइके पेस्ट छियै, तऽ ओ काँचे नहि देलियै, एकरा एहीमे भूजि देबै। फोरनके सङ्गे दऽ कऽ से एकरा मीडियम आँच परमे धीरे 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 एकरा बढ़िआँसँ से लाल कऽ देलियै। देख सकै छी अहाँ सब, कऽ देलियै हँ। आओर कनि नीक जकाँ छौंकल जाइ छै बड़ीके, तखन अहाँके स्वाद अबै छै। तऽ ताहि दुआरे कनि तेल देलियै, किएकि बड़ियो बेसी छै। देख सकै छी अहाँ सब जे कनि बेसी बनेलियै यऽ। तऽ देखियौ, कनि अहगरसँ बढ़िआँसँ फोरन दऽ कऽ आ छौंक देलियै हन। बस पूरामे मिलतै तऽ नहि हेतै बेसी, एखन ऊपरमे अछि ताहि दुआरे लगैया। तऽ अहाँ सब कोना बनबै छी से एकटा एकटा कमेंट जरूर करब। आओर आमिल सेहो दै छथिन बहुत गोटा, लेकिन हम नहि दै छी। आओर ऊपरसँ धनिया पत्ता दऽ देलियै यऽ। बस भऽ गेलै बड़ी तैयार। हम नहि रस बहुत पतला रखलियै यऽ आओर नहि बेसी गाढ़ रखलियै यऽ। देख सकै छी अहाँ सब, हम अहिना बनबै छियै। तऽ देखियौ देखियौ, अपने देखेके पता चलि जायत। अहाँ सबके हमर ई रेसिपी केहन लागल, एकटा एकटा कमेंट जरूर करबै। आओर यूट्यूब पर देखै छी तऽ सब्सक्राइब कऽ लेबै, फेसबुक पर देखै छी तऽ एकटा शेयर जरूर करबै, एकटा कमेंट जरूर करबै। अहाँ सबके कमेंटसँ एकटा से बहुत हमरा सबके उत्साह बढ़ै छै, तऽ इन्तजार रहैए कमेंटके। तऽ चलू, से अहाँ सबके केहन लागल, अपन अपन राय सबगोटा जरूर बतायब।